नमस्कार, मिथिला प्रेस देख रहे हैं आप और मिथिला प्रेस की टीम अभी मौजूद है बिहार के मधुबनी जिला के पिलखवार गांव में। पिलखवार ये पंचायत है और 2-3 दिन पहले यहाँ पर एक दुर्घटना हुई थी, कहिए एक आपसी रंजिश में या जिस किसी भी प्रकार से कहिए कि दो पक्षों के बीच जो है सो एक गहरा विवाद हुआ, लड़ाई हुई, मारपीट हुई, एक लोगों की मौत हो गई है और काफ़ी सारे बातें हुई है। इसी सिलसिले में इस घटना के बारे में पड़ताल करने के लिए, जानकारी इकट्ठा करने के लिए हम अभी पिलखवार पंचायत के पिलखवार गांव में मौजूद हैं और अभी हम लोग यहाँ के जो मुखिया हैं भागेश्वर यादव जी, उनके घर पर हम आए हैं। और यहाँ जब मैं आया तो मैं एक कुछ चीज़ आपको सबसे पहले दिखाऊं, मैं सहयोगी से कहूँगा ज़रा आप पहले मुखिया जी के घर को दिखाइए। देखिए ये मुखिया हैं और आप देख सकते हैं ये कच्चा मकान है। मुझे लगता है इसका देखिए उधर से दीवार वगैरह भी टूटा हुआ है। इस साइड भी आप देखेंगे तो कच्चा ही मकान है। ये आगे का पोर्शन थोड़ा बहुत पक्का आपको दिख जाएगा, उसके अलावे और कुछ मुझे यहाँ पर बहुत मजबूत नहीं दिख रहा। इधर भी देखिए ये भी एक छोटा सा घर है, कच्चा घर ही है। तो इससे ये तो ज़रूर पता चल रहा है कि मुखिया जी का जो है सो बहुत बड़ा भवन या महल नहीं है यहाँ पर। सबसे पहले हम इसी चीज़ की पड़ताल कर रहे थे। तो मुखिया जी का घर आपने देख लिया। हम यहाँ मुखिया जी से मिलने आए थे, लेकिन मुखिया जी यहाँ हैं नहीं। लेकिन यहाँ पे कुछ ग्रामीण हैं, मुखिया जी के परिवार से उनके लड़के भी हैं, उनकी लड़की भी है। तो इस घटना के बारे में हम जानने के लिए यहाँ आए हैं। तो हम लोगों से बात करेंगे कि क्या दरअसल घटना हुई। कहीं न कहीं मुखिया जी के भी नाम को जो है इस घटना में संलिप्त करने की बात हो रही है। गांव के कई सारे लोग, ऐसा यहाँ पे आने के बाद हमें ये खबर मिली कि कई सारे लोगों ने अपना घर छोड़ दिया है। लोग डर में, खौफ में जी रहे हैं। कुछ महिलाएं बता रही थी कि दिन तो सर किसी तरह से गुजार लेते हैं, लेकिन रात को जो है सो बेचैनी रहती है। एक और चीज़ हमें यहाँ पर आने पर पता चली कि ये मुखिया जी का जो घर है, यहाँ से थोड़ी ही दूर पर एक व्यक्ति के घर में उनके लड़की की शादी है। शायद 2 तारीख को शादी है ना, 2 तारीख को शादी है वहाँ। और जो बारात आनी है, कहीं न कहीं ये खबर आ रही है कि जो बारात के लोग हैं वो इस गांव में आने से हिचक रहे हैं। देखिए बहुत बड़ी बात है, अभी यहाँ पर 2-3 दिन पहले घटना घटी है, एक भीषण दुर्घटना हुई है और गांव का जो माहौल है वो इतना खौफजदा है। लोग घर छोड़ के फरार हैं, महिलाएं घर में थोड़ी बहुत बची है और छोटे-छोटे बच्चे तक घर छोड़ने पर मजबूर हैं। शादी है किसी के घर में लड़की की, बारात यहाँ आने से मना कर रहा है। पूरा गांव एक प्रकार का जो है सो मायूसी में जी रहा है। लोगों को ये पता नहीं चल रहा है कि क्या हो रहा है। लोग चाहते हैं कि कब जो है सो गांव में स्थिति सामान्य हो, कब लोग फिर उसी तरह से जो है सो सामान्य जीवन जी सके, एक दूसरे से मिल सके, एक दूसरे के पास जा आ सके, हंस खेल सके। तो एक अभी यहाँ का जो माहौल है वो कहीं न कहीं बेहतर नहीं है। यहाँ पर कई सारे लोग हैं, आप देख सकते हैं इधर बहुत सारी महिलाएं बैठी हुई हैं, यहाँ कुछ बुजुर्ग वगैरह हैं और काफ़ी सारे लोग हैं। तो इस सिलसिले में हम बात करने के लिए आए हैं। यहाँ पर मैं एक सज्जन है बैठे हुए, मैं पहले उनसे भी बात करूँगा और मैं फिर मुखिया जी के परिवार के लोगों से भी बात करूँगा। सर, मिथिला प्रेस में स्वागत है आपका। क्या नाम हुआ पहले ये बताइए? राजेंद्र यादव। सर, घर कहाँ है आपका? लखवाड़े में, घाटीपुर। ये बताइए, आपके गांव में अभी एक घटना घटी है जिसको लेकर के बहुत सारी बातें हो रही है। मैं किसी के पक्ष या विपक्ष में आपसे कोई सवाल नहीं पूछना नहीं, चाहता। ठीक। चूँकि मुखिया जी के दरवाजे पर हम अभी हैं, तो मुखिया गांव का एक सार्वजनिक, सबके मुखिया हैं और सार्वजनिक यहाँ से जो है सो एक विचार लिया जा सकता है। यहाँ कुछ महिलाएं हमें बता रही थी कि गांव में खौफ का माहौल चल रहा है, लोग घर छोड़ के फरार हैं। ऐसे कब तक चलेगा, आखिर कब सामान क्या सर गांव में ऐसा क्या मतलब कि लोग किस खौफ में सर हैं? खौफ में यही है, हम शुरू से कहें। जी जी। बारिश को समय था, खूब बारिश था, इतना इतना पानी था दरवाजा पर, घर अंगना में। जी जी। बांध से घिरा हुआ था। जी जी। तो वहाँ पानी काटने के लिए 2-4-5 लड़का अपना संगठन किया। जी जी। उसमें चंदन यादव भी था। जी जी। तो वो सरपंच साहब जब सीताराम खोलने गया तो बोला कि जे पहले अगला साफ करो। जी जी। ओ लड़का सब अगिला पछिला साफ, ओहि अगिला साफ कऽ एलै। जी जी। तऽ ओ रोडके पश्चिम हुनकर घर छलनि आ हिनका सभक पूरबमे। ओ की भेलै तऽ ओ रोड साफ करा देलखिन आ ई रोड खोललखिन तऽ हुनकर भाय देवनन्दन आ देवनन्दनके पत्नी आओर सारे समांग जे रहनि, जतने कहै छियै, ओ रोकि देलखिन। रोकला बादमे कनि झड़प भऽ जाइ छै ने, भऽ जाइ छै कहा कही जी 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 जे ओ खोलवा लेलह, ई नहि खोलै छै, किया नहि खोलै छै? तऽ थोड़े दमकता बात देखौलखिन। जी जी। दमकतावला बात देखौलखिन तऽ थोड़े हुअ लगलै। जी जी। ठीक छै, तऽ कहलखिन जे नहि निकलऽ देबहक, हुनकर जमीन पड़ै छलनि। जी जी। नहि नहि, हमसभ ओहो बान्हि देबै। ओ जे बान्हऽ गेलै जी जी। तऽ ईसभ ललकार देलकै तऽ चलि एलै ओसभ। जी जी। चलि एलै तऽ एहिसँ फेर एलै जे ओ नहि बान्हऽ देबऽ हम तोरा। ओहिपर की भेलै जे ओ सरपञ्च साहेबके आ दानी बचबा सबके कि जकरा जकरा बात बात होइते रहि गेलै। हूँ हूँ ओ आब की नहि भेलै, नहि भेलै, की विचार रहै, नहि विचार रहै, ओ बबलू यादव एलै 3-4 गो भाला लऽ कऽ, ओ भाला चलबऽ लगलै जेकि ओहि बच्चाके कोनो एहि भाग कि एहि भाग नहि, हमरा बायाँ साइड भाला लगलै, से एहि भागसँ एहि भाग भऽ गेलै, बुझलियै? शुरूके बात छै। 5 साल पहिले। 5 साल पहिले दानियो यादवके लागल रहै समय। जी जी। ओकरा हमरा ओ सब नहि देखेबाक काज अइ, हमरा पक्षके काज नहि अछि, ककरो पक्षसँ नहि बाजब। जी जी। ओ की लगलै नहि लगलै ओ भगवान जानै। जी जी। जे समाजमे भेल छै, जे माहौल जी जी बिल्कुल। किया एना भेलै से बात हम बता रहल छियनि। जी जी। तकर बाद दानियो जादव भाल ओहो अकचका उठलै, सबके सब अकचका उठलै आ सरपञ्च साहेब से ओहिसँ हटि गेलै, जे मन फुरसत तू सब कर। ओहिपर भल्ला तल्ला चललै जेकि गुणेश्वर यादव छथि, हुनका बचबा 2-3 टा छनि, ओकरा सबके सबके ढाइ ढन मना गेलै। ओ चलि गेलै हॉस्पिटल, हॉस्पिटलसँ गेलै की कहै छै ओकरा DMCH, ओतऽ जाइतमे लड़का दम तोड़ि देलकै। ओसभ तऽ ओतहि रहै, तैयो बारिश होइत रहै तऽ ओसभ तऽ ओम्हरे जतऽ जे रहै से रहै। कते कते उम्र छलै लड़काके जे मरि गेलै ओहि समय 5 साल 18 पहिले? करीब वर्ष हेतै, आब जे हइ 18-19 जे होइ वएह बात छलै, वएह बात रहै ओ लड़का। तकर बाद की भेलै? तकर बाद की भेलै तऽ सुनलकै मरि गेलै तऽ ओहो सब भागि पड़ा गेलै कि जे भेलै से तऽ नहि रहियै। जी जी। ग्रामीण आ ओ करै छलै समाजमे थोड़े सब कास्टके लेल कहै छी, सब कास्टके थोड़े थोड़े बहुत तकलीफ दै छलै पहिलैयो। जी जी। दमंगतापनी छलै, के बुझलियै? नाम कहियौ। वएह सीतारामके परिवार जते छलाह से बात हुनके परिवारके लऽ कऽ आनो ब्रह्म तऽ बिगड़ले छलै। आ माने समाजक लोक कहीं न कहीं हुनकासँ परेशान छलै, कोनो ने कोनो रङ्गके परेशानी सबके होइ कोनो छलै। भी कास्ट होइ ओ परेशान जरूर छलनि। हमसभ कए दिन कहियो देने सरपञ्च साहेब समाजके सम्हारू, बच्चा सबके सम्हारू, ई हमसभ कहि देने, बातचीत भेल तऽ कहि दै छलियै। लेकिन भेलै कि आब समाज ओकर घर तोड़ि देलकै कि की केलकै, दानी सब नहि रहै एहिठमा एको परिवार नहि, बेटा स्त्री सब तऽ ओ हॉस्पिटले भर्ती रहै, जी जी। ककरो कपार फूटल, ककरो माथ फूटल, ककरो किछु भेल, जी जी। भला लागल। आ मरला बादमे तऽ आओर समर्थ बेटा मरलै तऽ ओ तऽ ब्यौला भऽ गेल रहै ओम्हरे। जी जी। एम्हर समाज आब जे तोड़ फोड़ के नहि, ओ समाजके बात छै, जे कोनो भी वर्ण भेल रहत होइ ओसभ घर दुआर नहि तोड़ने छै। तऽ ओसभ तऽ भागि गेलै तऽ समाज तऽ तैनात जब भऽ गेलै जकरा गाममे नहि रहऽ देब हम, ई अन्यायी सबके सतबैए। आइ 5 साल भऽ गेल छलै ओ सरपञ्च साहेब मरला तऽ बहुत सुन्दर समाज जरबऽ देलकनि, अनतै मरला मगर पट्टीमे कि आब कतऽ मरला लोहामे से नहि हम कहब। जी जी। अनलखिन तऽ समाज नहि किछु कहलकनि, जरबऽ देलकनि। ठीक ठीक। यानी एहिसँ पहिले सरपञ्च साहेबके मृत्युमे सब आयल छलखिन? हँ, सब आयल रहथिन, अपन जरा कऽ चल गेला, सुख सराज मगर पट्टी केला, बुझलहुँ ने, ओहि कऽ कऽ चलि जाइत रहला, कोइ नहि समाज किछु कहलकै, हुनका आदर साथसँ जरबऽ देलकनि। एहि बेरमे छलनि देवनारायणके पत्नी मरि गेल कतहु विजय तीजयमे रहै छलाह, जी जी। ओ मरि गेलखिन लौलखिन, कोइ गौआँ नहि बजल किछु कहलकनि, अपन जरौला। ओसब की केलखिन तऽ कहै जे लोक छै जी जी। जे हम एहिजे रहब जी जी। तऽ हुनकर व्यवस्था शायद गुनाहके रहनि, की केलकनि गुनाहके बात अबै छनि सब चीजमे, जी जी। बुझलियै? गुनाह की केलखिन तऽ एकटा भवनाथ मास्टर छथि, झाजी छथि, जी जी। हुनकासँ चाभी आनिकऽ हुनका से दऽ देलकनि जे राति भरि रहता, राति भरिके साथीमे तऽ 5-7 दिन रहि गेला। तऽ एहि बातसँ जे बात छै खटकुट हुअ लगलै, किया तऽ पोखरि छै आमना सामना जान आन छै, तऽ किछु ने किछु झड़प हुअ लगलै। ओहिपर ओकरा हुनका माँगऽ गेलनि चाभी तऽ नहि देलकनि, ओकरा हुनका दबाव देखौलकनि आ गुना उसके इंटरफेयर नहि लेलकनि, बुझलियै जे बात छियै। ओकर बाद की भेलै तऽ हुअ लगलै झड़प, तऽ थान आ मट्टी भरबऽ लगलै, मट्टी भरबऽ लगलै तऽ एहि भागसँ थोड़े मना लोक सब करे, लेकिन माने क्रियाक्रम वाला कार के चलैत चलैत साथ साथ मिट्टी भरा। अच्छा छलै तऽ थाना बजाओलखिन, थाना एलै, जी जी थाना लऽ जाकऽ बॉन्ड बनलखिन, की बनलखिन जे हम क्रियाक्रम कऽ कऽ चलि जायब, 28 तक रहब, 29के। तऽ 29के थाना कहलनि हँ, थाना प्रभारी जी जी जे आप 10 बजे तक चले जाइए यहाँ से। ठीक ठीक। ओ बनौने रहै कागज तागज थानामे। जी जी। ई 26के नवो केस रहै आ 26के ओहिसँ अपन झण्डामे रहथि, मदरसामे फहरबैत। जी जी। ओतऽ मट्टीकरण हुअ लगलै। एकटा भाय हुनकर छनि, दानीके भतीजा छनि, प्रमोद यादव शायद नाम छियै। जी जी। ओ अबैत रहै कि जाइत रहै से नहि हम कहब। हँ, तऽ आब कहना गुना रहै कि के रहै, कहलकै ओकरे भाय छियै, मारऽ कि पीटऽ कि जे कहलकै, ओकरा मारपीट केलकै, भाला सेहो लागि गेल छै बगलमे ओकरो, बुझलियै? जी जी। बायाँ साइड कि दहिना साइड ओकरा भाला मारलकै। भाँइ जे धरती पर जे गिरल रहै से ओ सब गोली तोली चलौलकै, बुझलियै? ओहि बात गोली गोली कोन पक्ष से चललै? ओहि पक्षसँ गोली चलै, मारैत रहै प्रमोद यादवके उएह पक्ष। ठीक ठीक। ओ जाइत अबैत भेलै कि से नहि हम कहब। जी जी। ओ गोली मारैत रहै, मारलकै तऽ ओ कहना देवनन्दनके लगलै, सुनै भाँज लगै छै जे उएह बात छै। हॉस्पिटल लागि गेलै, गौआँ से ओकरा खदेड़लकै, जी। ओहिमे जे भेल हम नहि कहब। अच्छा, एहि जग से अहाँके अथी फोटो तोटो जे लै छै ताहिमे मिथिलेश यादवके हाथमे पिस्तौल डाँड़सँ घिचलकै, ओहिना देखै छै। जी जी। आ उएह मारलकै जे बूढ़ अथी पहिले विचार छलै जी जी। जे बूढ़ अइ आ बिमरिया फुलफुला छलै ओ देवनानन्द यादव, एकरा मारि देबै सब फँसतै, हमसब मुक्त भऽ जायब, घर बान्हि कऽ रहब, आ गौआँ नहि रहऽ देबऽ चाहै छै, बारहो बरन नहि रहऽ देबऽ चाहै छै। इएह बात छै, एहिसँ बेसी नहि छै। गोली मारलकै। मने हम अहाँके बातके अगर समझि रहल छी ठीक ठीक, तऽ जे पक्ष एखन एहिठमा क्रियाक्रम करबैके लेले हन ओ पक्षके ग्रामीण एहिठमा नहि रहऽ दै लए चाहि रहल छै। पूरा ग्रामीण बारहो ठीक, बरन ठीक। मोन छै जे एहि गाँवमे नहि ठीक, रहए, ठीक, हत्यारा अछि आ बदमाश अछि तऽ एहि गाँवसँ चलि जाय, चलि जाय। झड़प सएह छै गाँव। और अहाँके बातके अगर हम समझिए अगर ठीकसँ, मने एगो अहाँ ककरो पक्ष विपक्ष पहिले कहलियै नहि करै छी, तैयो अगर हम अहाँके बातके एकटा अर्थ निकालैके कोशिश करियै तऽ अहाँके कथन भेलै कि जे भी मृत्यु एकटा भेलै हन ओ कहीं ने कहीं एहि तरीकासँ भेलै कि एहि मृत्युके लऽ कऽ बाँकी आदमी डिस्टर्ब भऽ जाय, फिर हमसब एडजस्ट कऽ जाय। ई हँ, ओ केलकै ओ पार्टी अपना भाइके कि अच्छा भातिज मारलकै कि भाय मारलकै, मिथिलेश जे ओकर होइ, मिथिलेश यादव वएह जे होइ, हम ओतेक चिन्है छियै ककरो। ओ गोली मारल छै एहि भागसँ, ने भागे मारने छै ने दानी मारने छै, एहि भागसँ कोनो गोली नहि चलल छै। गोली भागे तऽ मुखिया जी भऽ गेलखिन ने भागे। मुखिया शरीफ लोक छै, नीक लोक छै, गाममे आइ तक ओकरा फप नहि भेल हेतै, बुझलियै? लेकिन ओ कहै छै गोली चलबै छै, भाँज जे लगैए जी जी। आ विकलांग कुछ बेचारा लोग इहो कहै छलनि कि मुखिया जी ओहिठमा मौजूद रहथिन, नहि, जे स्टेटमेंट मुखिया जी देखियौ जे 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 स्टेटमेंट ओ अगला परिवार देलकै एहिसँ पहिले दोसर मीडियामे, एक मिनट बात बातके सुनियौ, झंडा फहराबऽमे बातके गंभीरताके सुनियौ एक सेकेंड, कि ओ दोसर पक्ष जे मीडियामे अपन स्टेटमेंट देलकै ताहिमे ओ कहि रहल छलै कि मुखिया जी देखै छलाह हँ, नहि अयलाह हँ। ताहि पर की प्रतिक्रिया देबै? मुखिया जी तऽ झंडेमे एतऽ रहथि, झंडोत्तोलनमे लोक छलै। हँ, झंडा तोलनमे रहथि, लोक ओहि जगह रहै तऽ प्रसादी उरसादी ताहिमे ओ समय व्यस्त रहथि, ओ नहि गेल नहि रहथिन। तो देखिए इनका इनका कहना है कि कहीं ना कहीं ये जो जो बात बता रहा कि ये प्रशासनिक जांच का विषय है, हम किसी भी निष्कर्ष को यहाँ पर नहीं दिखा रहे, बस लोगों का जो भी कहना है वो हम सीधा आप तक पहुँचा रहे हैं। मधुबनी के पिलखपार में जो ये कांड हुआ है उसमें पब्लिक स्टेटमेंट क्या है, आम आदमी क्या कहना चाह रहे हैं, वो हम आप लोगों को कहीं ना कहीं दिखाने की कोशिश कर रहे हैं। निष्कर्ष पर हम नहीं जा रहे कि पक्ष क्या कह रहा है, विपक्ष क्या कह रहा है। एक दादी है वो कुछ इस बारे में कह रही थी। दादी, मिथिला प्रेस में स्वागत छै अहाँके, की कहि रहल छियै, मने ई घटनाके बारेमे की जानकारी अहाँके? जी, हमरा ई जानकारी अछि जे 5 साल पहिले जी चंदन यादव के बच्चा के जी जी बाढ़ि में सबके घर अंगना पानि ढुके, पैखाना पेशाब बंद रहे। जी जी। एहि समाज मिल कऽ एकरा कहलकै नाला साफ कऽ दियौ, बॉडी अथी आ ओहिठाम जी जे ओ सबके सुख हेतै, जी जी। से नहि तऽ ई सरपञ्च जे अखन मरि गेला जी जी। तकर जे परिवार छलै जी, जी। तऽ उएह बमपुली दियौने छलै, आ मरि जे गेलै अखन ई देवनन्दन यादव आ एकर घरवाली जी जी। दुनू टा ई सब गोटा रातिमे बैठक केलकै, आ बैठक केलाके बादमे सबके मिला कऽ लऽ गेलियै, आ लऽ गेलाके बादमे चंदन जे के एहिमे पजरामे भाला भोँकि देलकै। आ भोँकि देलकै, ओकरा कोइ पता नहि, बेचारा खसि पड़लै। खसलाके बाद तऽ ओकरा मृत्यु भऽ गेलै, मृत्यु भऽ गेलै। ईसब मरद सब दरभंगेसँ भागि गेलै, मौगी सब रातिएमे भागि गेलै। एकर कोइ छानबीन नहि भेलै। ओ जे बबलू यादव मरलकै से पकड़ा गेलै आओर सबके छोड़ि देलकै, सबके छोड़ि। मने 5 साल पहिले जे हत्या भेलै एहिठमा जे लड़काके, ओहि लड़काके हत्याके लेल ककरो एखन तक सजा नहि भेलै। नहि भेलै सजा, ठीक, ककरो सजा नहि भेलै। एकर बाद वही उनटोले ओ केस कऽ देलकै जे ओ चन्दन यादव हत्यारा छल, एहन छल ओहन छल, बहुत तरहके बात। हुनकर पिताजी दानी यादव एहन छलै। उनटोले ओ केस कऽ देलकै, बहुत बुड़बक केस, बुझलियै कि बदमाश छल, एहन छल, मतलब 2 नम्बरके लोक छल। ई सब समाज एकर कोनो एहिपर समाज सब तुलल छै। एकर बादमे ओकरा पक्ष लऽ कऽ थाना सब दानी यादवके ठीक 11 बजे रातिमे एलै पकड़ै लए। आ जहन पकड़ै लए एलै तऽ सारे समाज सन्मुख भऽ गेलै जे जकर बेटाके हत्या भेलै तकरा पकड़निहार कोइ नहि, आ जकर बेटा मरि गेलैए तकरा पकड़ै लए कतहु जेल लऽ जाइ। सब जाकऽ से थानाके जे मन भेलै से करलकै। तकर बादमे एक दिन एहन भेलै जे 6 बजेके भीतरमे साँझमे गेलखिन पैखाना तरफ आ रानी यादवके सिविल ड्रेसमे पकड़ि लेलकै, पकड़ि लेलकै, लऽ कऽ चलि गेलै थाना। थाना नहि गेलै, एम्हरेसँ एम्हरे एकरा लऽ कऽ चलि जाइत रहलै, पंडौल घुरबऽ लगलै। एम्हर जनताके मालूम भेलै, जनता जतेक पिलखवार बस्तीके जनता महिला पुरुष सब जाकऽ थाना चलि जाइत रहलै। आ एतऽसँ मतलब एस पी साहबके फोन भेलनि, ओतऽसँ तकर बाद हिनका भेजलकनि। ठीक 11 बजे रातिमे पूरा जनता दानीके अनने छी हमसब। अच्छा कहू सर जे जकर बेटा मरि गेलै एकर फोटो है, देखा दियौ। देख लौलहुँ हन, लौ लौ। आ ई बच्चा छलै नाम चन्दन आ करनी चन्दन। एहि बच्चा जहन मिलैए तऽ ककरो घरमे 10 दिन भरि चूल्हा नहि बजरलै, फोटो खिचबै ककरो सर चूल्हा नहि पजरलै। हमसब कानऽ लगै छी। हमसब जातिसँ नहि मतलब अछि, कर्मसँ मतलब अछि, सच्चाइसँ मतलब अछि। हम सच्चाइके देखै छियै। हम एकटा अहाँके चाची घर कतऽ, दादी घर? हमर घर एहिठाम अछि। अच्छा। हँ हँ, धोबी छी हम, जातिके धोबी छी। जी जी। हँ, तऽ एहि दुआरे ई बादमे ई बहुते भेलैए। ओहि दिनका बात ककरो मारि झगड़ाके जरूरिए नहि रहै। हमर ई मुखिया बहुत दिनपर बनला हन, समाज बनौलकनि हन, सारे समाज। जे हमरा गाँवमे नहि मुखिया छल, नहि सरपञ्च, नहि समिति, आ हमरा सबके बहुत दिक्कत छल, तऽ समाज मिल कऽ सबके बनेलहुँ हन। आ ओहि दिन झण्डा टूलन रहए। हमर मुखिया बहुत सजावट लगौलक अपन पंचायत भवनमे। पूरा गौआँ छलहुँ, महिला सब बच्चा तक पूरा गौआँ छलहुँ सब झण्डा टूलनमे। तकर बादमे जहन भऽ गेलैए तऽ एकर बादमे सबके परसादी बँटाए लगलै। आ बँटेलाके बादमे आधासँ बेसी बँटा गेलै, बहुत रहि गेल रहै। तकर बाद ओम्हर ओ हुनकर प्रबोध नाथ छै ने हुनका दानी भतीजाके, ओ जाइत रहथिन कतऽ तऽ हैया खोरि अपन काज करै लए, काज करै लए। आब ओहिठाम हुनका कहलकै की कहलकै जे हम माटि किया खसबै छऽ कि की कर। हम ओहिठाम नहि गेल रही, देखियौ हम नहि गेल रही से बात हम नहि। धरि ओकरा ओहिठाम पकड़िके मारऽ लगलै। ओहिठामक लोक केओ फोन केलकै समुदाय भवनमे जे एना एना मारै छै। तकर बादमे परसादियो बन्द भऽ गेलै, बोझो बन्द भऽ गेलै। तकर बादमे गौआँ सब उनटलै, उनटलै तऽ मर्द मौगी सब गेलै देखै लए। तऽ लोक जाइ हइ कि नहि? छोड़ेतै नहि तऽ आदमी खून भऽ जेतै। ओही लए गेलै। गेलाके बादमे ओहिठाम जे भेलै, मगर ई गोली जे मारने छै से देवनन्दनके मारने छै अपन भतीजा। हमसब फेसबुक पर देखलियै। आ हमर मुखिया जे छल से निर्दोष मुखिया गाम पर आयल। एकरा बेचारा कनि पैरके अथियो अछि, विकलांग को। अहाँ ककरोसँ पूछि सकै, हमर पूरा निर्दोष मुखियाके आइ गलतमे फँसा देलक एकदम निर। अथी केना कऽ फँसेलक हँ से एकरा सबके मालिक नहि बचेतै। आ मारलक आ अपने गोली बेट पित्तीके पारि कऽ कि मरि जेतौ तऽ हम घर बान्हि लेब, ईसब गाँवसँ भागि जेतै, भागि जेतै हम घर बान्हि लेब। तू एहन कर्म किया केला जे तोहर समाज तोरा लेल कहियो नहि छौ। मने अहाँके दादी कथन भेलै कि समाजो ओहि व्यक्तिके स्वीकार नहि करै लए चाहि रहल छै, आओर ई जे भी अभी घटनाक्रम सामनेमे नजर आबि रहल छै ओ जे पीड़ित परिवार खुद अखन अपना आपके पीड़ित कहि रहल छै, उएह परिवारके सबटा एकटा मने साजिशन एकटा मने कहियौ ई कहानी भऽ रहल छै। सर एहन छलै ई जे कोनो गरीब ओकरा खेतमे जन नहि जैतै तऽ पकड़िके मारऽ लगै छलै। ककरो 2 रुपैआ देलक, पाइ दैयो देलक, तैयो ओकरा मारऽ लगै छलै। एहन हत्या का ककरो खेतमे माल चरबै छलै, कहै भाय किया चरबै छह, तकरो मारऽ लगै छलै। खुद हमरा आरके एहि साइडमे खेत अछि, एक बेर पटा कऽ खेरही बाग केलहुँ, एक तोड़ तोड़लहुँ आ सभटा जाकऽ चरा लगलै। हौ भाय ई की केलक गरीब लोकके। सर ई ककरो पूरा पंचायतमे नहि मन छै जे ई गाँव आबै। की नाम छै परिवारके मेन मुखियाके नाम की भेलै? एहिमे मोन मुखियाके नाम छलै सरपञ्चके भतीजा, ओकर पूरा जे परिवार छै, सरपञ्च सीताराम, एकर बाद देवनन्दन, राजकुमार, झोटी, एकर मतलब भोला आ बौद्धा आ रामदेव, ई पूरा सब भाइ छलै। बहुत परिवार कि ककरो ई बाजऽ नहि दै छलै आ नहि ककरो सर चलऽ दै छलै आ नहि ककरा ककर ई लेलकै, ककर ई डारलकै आ ककरा नहि डारलकै। सर एकेटा पाप जहन लोक अबै हइ कपारपर तऽ छानी फाड़ि कऽ पाप डिरिया जाइ। हमरा दुअरा लग कहै हमसब रावण छी, खुद हमसब खून पोते, आ भैया छी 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 रावण नाश भऽ गेलै, तोहर नाश भऽ जेबै, छिया छिया हौ रावण नाश भऽ गेलै। संत सताए तीन गयो आरब कौरव कंस, साखीमे देखू धन धर्म वंश, एकोटा नहि ठीक रहब, हम संत छी। दादी एकटा बात हम आओर अहाँसँ पूछै लए चाहै छी कि देखियौ हमसब मीडियामे एकटा खबर देखने रहियै ओहि परिवारके, जाहिमे ओसब कहै छलै ने कि हमरा परिवारके 4 गो बच्चा नहि मिल रहल यऽ। एहिपरमे ई जे बात उठलै, ओ परिवार जे भी बाजि रहल छलै, एहिपर दादी अहाँ की कहै छी? सर ओकरा घरमे तऽ बच्चा भेनाइ बन्द बहुत दिन भऽ गेलै, बहुत दिन ककरो बच्चा नहि होइ छै। अखन एहि टूरमे लवतुरियाके बियाहे नहि भेलैए। धर भोला यादवके पेटमे 4 गो बच्चा छलै, उएह बच्चा निकालल गेलै पेट फाड़ि कऽ ऑपरेशन कऽ, उएह बच्चा से एहिठामक हमर मुखिया की चाहे दानी सब गोरा बच्चा उठा कऽ लऽ गेलै। ओहि बच्चाके प्रूफ चाही, कोन प्रूफ तऽ कोन, हाँ आधार कार्ड चाही, एहि बच्चाके शकल केहन छै से चाही हमरा, एकर सबटा प्रूफ चाही आ के मारने छै ओकर फैसला चाही। कहीं ने कहीं मामला, कहीं ने कहीं मामलाके गम्भीर बनाबैके लेल साजिशके आओर जेना अहाँ सब कहि रहल छी कि साजिशके आओर गम्भीर बनाबैके लेल एगो ई नया तरहके कहानी अहाँ सबके आधार पर भेलै कि एकटा कहानी 4टा बच्चावला बात, ताकि मामला कुछ गम्भीरतामे भऽ जाय, से कहीं ने कहीं अहाँ कहि रहल छी ने। ओकरा पेटसँ बच्चा निकललैए, बच्चा हैये नहि है, मर्दो बच्चा बियाइ है ने, एहन समय आबि जाइ है जे मर्द बच्चा बियाइ है, जनानीके तऽ मालिक दै छथिन आ मर्द अपनेसँ बच्चा, ओ भोला यादव अपने बच्चा लेलकै जे आइ ओकर बच्चा सबटा निकलि गेलै आ सबटाके चोरा कऽ लऽ गेल। किया मर्द बच्चा छिया छिया छिया, केहन पाप न छोड़ा बापके, संसारमे एहन पाप ई केलक हँ से कोइ देखल नहि कि हमर निर्दोष मुखियाके फँसा देलक हँ, मारलक अपने आ नाम लगौलक हमरा सारे समाजके। एहि लेल हमरा सबके जहाँ जाय पड़य तहाँ जायब। धरि एहि नगरमे 12 वर्णके ककरो नहि मन छै जे एहिठाम ई आबय कि फेर काल्हि मारतै, फेर काल्हि ककरो धोबीके खून करतै, चमारके खून करतै, गुआरके तऽ कैये देने छै, गुआरके तऽ कैये देलकै, धरि कहि रहल छै जे हम सबके मारबै। ताहिसँ कॉल जोड़ि कऽ कहै छी अहाँ सबके, हमसब सब समाज बहिष्कार करै। हँ, एहि कन्या एहि गाँवमे ई नहि रहए तब ई समाज खुश रहत। देखिए ये दादी जुड़ी थी हमसे, इनका कहना है कि पूरा गांव कहीं ना कहीं जो है सो उस पक्ष से तकलीफ़ में है और कुछ महिलाएं हैं यहाँ पर। मैं इन लोगों से पूछूंगा, आप लोग बता रहे थे कि आप लोग कहीं ना कहीं खौफ में, डर में जी रहे हैं, रात को नींद नहीं आती है, सभी लोग परेशान है, घर के लोगों ने घर छोड़ दिया। की मने अहाँ सबके जे ई समस्या जे भए रहल छै, जे कहि रहल छी हमसब मने रातिके सुतै नहि छी बढ़िआँसँ, गामक समाजके लोक डरल छी, की चाहि रहल छी, मतलब की भऽ रहल छै एक्चुअली? चाहै छी से हैया एहि गाममे ई नहि रहए अपराधी। हमरा बेटा चन्दन यादवके, अहाँके लड़का छै? हँ, हमरा चन्दन बेटाके हत्या कऽ देलक बबलू यादव, राजकुमारके बेटा बबलू यादव। ओहि लऽ कऽ काण्ड होइ छै, एते बढ़ल जाइ छथिन, बुझलियै? अहाँ चन्दनके माँ भेलियै? हँ, हम चन्दनके माँ छी। हमर नाम कान्ति देवी यऽ। जी जी हमर चन्दनके, हमर एही बेटाके हत्या कऽ देने यऽ, बुझलियै? आ तब हमरे सबटा घरवलाके झूठेके झूठे मोकदमा फंसा। अहाँके पतिके नाम की भेलै? दानीलाल यादव। दानीलाल। हँ, मुखियो जी के साजिश रचि कऽ फँसाओल गेलखिन। से मुखिया जी, उप मुखिया जी छथिन, से ओहिमे फँसि जेतनि ओहो आ दानीलाल यादव फँसि जेतनि तऽ सभटा समाज तऽ फँसि जेतनि, तऽ हमसभ घर बसा लेब, बुझलियै? सभके मारै छै, सभ जातिके सर मारै छै। पुछि लियौ समाजक लोकसँ से पुछि लियौ। हमरा बेटोके हत्या कऽ देलक, तब उनटल हमरा पतिके 2 बेर अरेस्ट केलक आ तब सब समाज मिल कऽ डी एस पी सब छथिन, सब सर छोड़लखिन, हैया साबुत देखलखिन, तब अच्छी एते दिन छलखिन आ तब फेर झूठे मोकदमा कऽ कऽ सभटा करै छथिन, बुझलखिन? मुखियो जीके एही साजिश रचि कऽ गुना मुखिया आओर मिश्री यादवके परिवार सभटा ओहि दिना काण्ड केलकै। ओहि दुआरे एते बढ़लैए काण्ड, नहि तऽ नहि बढ़ितै सर, नहि बढ़ितै काण्ड, बढ़बे नहि करितै, किछु नहि होइतै शान्ति रूपसँ। कतौ अहाँके जे लड़काके हत्या भए गेलै, एकर कोनो तरहके न्यायिक मने फैसला भेलै कि नहि भेलै? किछु नहि। ककरो सजा वगैरह किछु भेलै? किछु नहि। कनि जेलके 1 सालके लेल बाबुल यादव जेलमे रहल आओर कोइ नहि कोनो सजा भेलैए, किछु नहि। सब किछु आब जेबै तऽ आब सबके मारबै, सबके मारबै। अखन तो धमकी दैए, सकर घर लूटि ले। दबंग टाइप पर? हँ, दम सब। अहाँ के भेलियै? काकी छियै चन्दन। चन्दन कहाँ चाची भेलियै? की मने अहाँ की कहि रहल छी? बौआ, कनि घुसकुते कहि रहल छियै। की कहै छै, चन्दन यादवके 5 साल पहिले, चन्दन यादवके 5 साल पहिले, की कहै छै, पानी बहानेके लेल मारि दिया पाछा से पीछे से भाला महक। देखिए। हम इएह चन्दन यादव। चन्दन यादव मारि देलक। की कहै छै, सब परिवारके तहस नहस कऽ पूरा परिवारके, बेटाके ई कपार फोड़ि देलक, पतिके कपार फोड़ि देलक। दानीलाल यादव दियोर या जकरा कंठमे भाला भोंकि देलक। सब पूरा परिवार डी एम सेटमे हमसब चलि गेलहुँ गौआँ समाजके। तऽ चाची, एकटा बात बताउ, ई जे घटना भेलै परसू तरसू, तऽ वएह जिनका एहिठमा भेलै ई घटना वर्तमानमे, जिनका एहिठमा भेलै, ओतऽ मीडियाके टीम पहुँचल छलै, आरो किछु लोक पहुँचल छलै। ओ सब अपन अपन जेकरा वक्तव्य दैके छलै, पीड़ित परिवार अपन देलकै। अहाँ सबके बात सुनैके लेल, अहाँ सबके पक्ष जानै लेल कोइ आयल अखन तक कि नहि आयल? नहि एलै कोइ। मीडिया चाहे कोइ नहि एलै। मने हमसब फर्स्टे अहाँ लग एलहुँ। हँ, तऽ नहि एलै कोइ, नहि एलै। अबै छै तऽ दोसर बात लऽ कऽ अबै छै, ई बात लऽ कऽ नहि ने कहै छथिन। नहि नहि नहि, अहाँ सबके बात सुनैके लेल, अहाँ सबके पक्ष रख मने पक्षके सुनैके लेल अखन तक कोइ आयल हन कि नहि? नहि एलै। नहि आयल? नहि एलै। अहाँ तऽ पहिने दिन एलहुँ हन। फर्स्टे अहाँ सब हमरा अपन पक्ष बता रहल छी। हँ। ने एगो बात बताउ, ई गाँवमे जे ई चाची, हम हिनकासँ बात करबनि, गाँवमे जे कहि रहल छी अहाँ सब डरमे सब आदमी जी रहल छै, पूरा आदमी घर छोड़ि कऽ फरार भए गेलै हन, तऽ केना मने की की डरके की वजह छै सब आदमी घर छोड़ि कऽ फरार छै? केना चलतै गाम समाज, केना रहतै फेर? केना रहतै? सबके झूठे नाममे फँसा देने छै आ सबके जन पुरुख भागि गेल छै। बाले बच्चा मिल कऽ भूखले प्यासले जाड़मे बैस कऽ गमबै छी भरि राति। आ भरि राति कहै छै आओर लेडीजो सबके अथी हमला करबै, उठा कऽ लऽ जेबै, ई करबै, ओ करबै, तऽ ताहि डरे सब कोइ बैसल रहै छै। एतने टाटा पोता ये, मसोमात पुतोहु ये, बेटी दियादनी सब ये, सब कोइ बैसल रहै छी घरे घरे। ओहि अङ्गनामे चारू पुतोहु रहैया बैसल अङ्गनेमे घरे घरे। अच्छा, एकटा चीज बताउ, अभी हमरा सबके कोइ कहै छलै ने कि बगलमे ककरो एहिठमा शादी छै आओर बाराती मना कए रहल छै गाम आबैसँ, आ मने बाराती मना कए रहल छै, हम आब गाम नहि जायब। एनामे कहीं ने कहीं गामक एकटा छवि दूषित भए रहल छै, तऽ की की एहन चीज कयल जाय या करैके चाही ताकि गाममे स्थिति सामान्य होय, सब लोग आरामसँ रहि सकैके लेल की प्रयास करैके चाही? हुनका हटा देबाक छै ने, ओ हत्यारा छै के ककरो रहऽ नहि देबै छै। हुनका हटा देबाक छै। ककरो रास्ता पेरासँ बेटाके घेर कऽ मारै छै। मजदूरी करऽ, लेबर मजदूरी करै छलै घरवला। एगो बेटा 3 साल लऽ कऽ बाहरमे यऽ, एगो 3-4 महीना लऽ कऽ बाहरमे यऽ, आ सब बेटा घरवला यऽ गामपर गिलेशनमे मजदूरी करै छलै। घेर कऽ मारैए कऽ अथीमे रास्ता पेरामे, तऽ केना कऽ खायब, कथी लऽ कऽ खायब? खेती पथारी नहि यऽ, गरीब छी हमसब। आ ओकरा छलै कतऽ 8-10 बीघाके जमीन छै, कऽ 16 कट्ठा कहै छै घरारिए यऽ कऽ, तऽ 30-60 परिवार छै, तऽ ओहिके गर्मीसँ सबके चापने फिरै छै कऽ। आ हमरा आरके कोइ कतहु नहि यऽ, नहि अथिएके उपाय यऽ कोनो चीजके। बाल बच्चा एते टा पोता पोती यऽ, नहि तऽ अथी बेटी जमाए सब भेल, पुतहु सब, आ सब मजदूरी करैए, कोइ बोरा उठबैए, कोइ किछो करैए, सब अथी करैए। तो यहाँ पर चूंकि हम मुखिया जी के घर पे आए हुए हैं, मुखिया जी के परिवार से उनकी लड़की और उनके लड़का दोनों हमारे साथ हैं। मैं उनकी लड़की से बात करूंगा कि वो कहीं ना कहीं उनका क्या कहना है। सबसे पहले ये बताइए कि जैसा कि आपके मम्मी और पापा दोनों फ़िलहाल घर पे नहीं हैं और लोगों से ये भी पता चला कि इस घटना में उन लोगों का नाम कहीं ना कहीं आ चुका है, तो एक कानूनी शिकंजे से भी कहीं ना कहीं बचने के लिए लोग अभी फ़िलहाल यहाँ पर नहीं है। मतलब अहाँ सब अभी अकेले जेना छियै एहिठाम, मतलब की मने अहाँ सबके आब दिक्कत भऽ रहल छै आ केना के एकर निदान चाहि रहल छी, की चाहि रहल छी? हम बस इएह चाहै छी जे जेना गलत नहि केने छी तब पर भी फसायल गेलै मम्मी पप्पाके, ओ दूर दूर है। हम सब साथ चारि बहिन छी, दूगो चाचाके लड़की, दू बहिन हम छी, सब घरमे रहै छी। बार बार नींद टूटैए, बार बार एतऽ गली आबिकऽ ताकैत रहै छी कि कहीं कोइ तऽ आबि तऽ नहि रहल यऽ। जहाँ तक कि कोइ छै घर लूटि लेतै, लोकके मारतै पीटतै, ई करतै ओ करतै, तऽ डरसँ नींद नहि, सुतै नहि छी चैनसँ। आओर सबसँ बड़ी बात, हमर मम्मी पप्पा किछु नहि, हमर भाय सब मतलब एहिसँ ओकरा आरसँ मतलबे नहि रखै छलै, ओना गेबे नहि केलै, तब किया फँसा रहल छै? ई सबटा ई गुनमा करैए। हमर बापके इज्जतोसँ नामो नहि पेपरमे देने कि भागे एना कऽ कऽ लिखने। ई गुनमा पूरा खेल ओकर राजनीति, ओ हारल यऽ ने ताहि दुआरे एना करैए। मने अहाँके कतऽ कि चुनावी रंजिशमे अहाँके पप्पा मम्मीके फँसायल जा रहल छै? हँ, एहि बार जितलै यऽ ओएह खातिर। ओ 15 साल 20 सालसँ ओ छलै बनल, ताहि दुआरे। ओकर मम्मी छलै गुनाके मम्मी छलै गीता देवी। अच्छा अच्छा। मगर पट्टीके उएह पूरा खेल रचि रहल छै जे एहिमे पूरा परिवार पूरा समाज फँसल रहए आओर बाँकी नहि मुखिया रहतै, नहि सरपञ्च रहतै, नहि ओकर बाल बच्चा, नहि घरके मर्द पुरुष लड़का कोइ नहि रहतै, लेडीज सब रहतै, ओकरा आरके मारबै पिटबै, भागि जेतै आओर हमसब एतऽ आरामसँ घर बान्हब आ रहब, इएह चाहै छी ओ। देखिए, जैसा मैंने आपको बताया, ये अभी पहली बार इस बार मुखिया बने हैं काफ़ी समय के बाद। घर उनका आप देख ही रहे हैं किस तरीके का। मुखिया जी के लड़का भी है हमारे साथ, अब मैं उनसे भी बात करूँ। देखिए, ये भी दिव्यांग हैं, आप देख सकते हैं इनका, और इनके पिताजी भी, मुखिया जी भी दिव्यांग हैं। और मैं यहाँ पर आया हूँ, लोग कहीं ना कहीं बहुत भावनात्मक रूप से मुखिया जी से जुड़े हुए हैं। सर, ये बताइए कि सबसे पहले तो ये बताइए कि आपके मम्मी पापा दोनों कहीं ना कहीं अभी इस मामले में उलझे हुए नज़र आ रहे हैं। घर में आपकी चार चार बहनें हैं, मैं आपके घर की स्थिति भी देख रहा हूँ, तो आप लोग किस परेशानी में जी रहे हैं? और साथ ही मैं ये भी जानना चाहूँगा कि आखिर गांव में हम लोग आए हैं तो यहाँ का माहौल जो हमने देखा है तो लग रहा है ना कि जैसे वीरान पड़ गया है गांव, क्या हो गया गांव में ऐसा लग रहा है। तो सर, ऐसे कब तक चलेगा? आखिर लोग डर के साये में कब तक जिएंगे? कब गांव में लोग सामान्य होंगे? बच्चे कब फिर हंसना खेलना शुरू करेंगे? मतलब क्या कहना चाह रहे हैं सर? इस मैटर का देखिए, जो सच्चाई है, अपना न्यायालय, समाज, प्रशासन, ये सब मिल के अपना काम करे, जो निर्णय ले वो मान्य होगा। और हम, हाँ, हम लोगों का जैसे हम लोग झंडा तोलन में एक बिजी मिनट, थे। दादी कुछ कह रही है मुखिया जी। हमको मुखिया जी के जल्दी से उसको नाम उसमें से छटाना चाहिए। हमारे मुखिया साहब निर्दोष है, उस एकदम गौ आदमी है। इतना दिन से वो था तो हम लोग नहीं कभी उसको कहा। हमारा मुखिया इतना है कि कहीं झगड़ में नहीं जाता। झगड़ होता है, इसको पकड़ के, भैया झगड़ मत करो, उतना अच्छा है। उसको दोनों प्राणी को नाम दे करके उसको कि ये इसको हम हटा दें ये मुखिया में से, ऐसे करेगा तो सर ऐसे नहीं होगा तो नहीं होगा। देख सकते हैं, चुनावी कहीं ना कहीं रंजिश भी सामने आ रही है। पूरा गांव समाज का लोग यहाँ पर, आप इधर दिखाइए जरा सा एक बार, काफ़ी लोग यहाँ पर एकत्रित हैं। फिलहाल हम लोग ये जानने आए थे कि घटना की वास्तविकता क्या है। मुखिया जी के कहीं ना कहीं समर्थन में लोग यहाँ पर बात कर रहे हैं कि नहीं, मुखिया जो है वो निर्दोष है और उनको कहीं ना कहीं चुनावी रंजिश में फंसाने की कोशिश की जा रही है। घटना जो भी है वो एक अलग मसला है और प्लस लोग ये भी कह रहे हैं कि कहीं ना कहीं ये सब एक राजनीतिक साजिश है। जिस परिवार के, जो परिवार अभी वर्तमान में पीड़ित दिख रहा है, वो परिवार को लोग। जी चाची, की कहै छियै? जे डरे नहि अबै छै जे मारत हमरा ओ लतामुआ घरे। बराती नहि आबै छै? हँ, तऽ सबटा तऽ अथी आओर लऽ गेलै उठा के, तऽ रैकामे बियाह होइ छै। देखिए, एक और बात मैं बार बार कह रहा था, बाराती इस गांव में आने से कतरा रहा है, बगल में शादी है। और फिलहाल लोग हम ये जानने चाहते हैं, लोग कहीं ना कहीं नहीं चाह रहे हैं कि जिस परिवार का यहाँ से बहिष्कार कर दिया गया, आपराधिक लोग यहाँ उनको कह रहे हैं। लोगों का कहना है कि हमें ऐसी ऐसे परिवार को इस गांव में नहीं बसाना है जो लोगों पर दबंगता पूर्वक व्यवहार करे, लोगों को परेशान करे। और की कह रहल छी अहाँ? की कह मुखिया जी से नहि रहै, गोली लऽ के गेल रहै मदरसामे, झंडा फहरबैत रहै 26 जनवरी मुखिया जी के। कहाँ सब वापस सुरक्षित गांव में चाहे छै? हँ, तऽ मुखियाके नाम ओ जे देलकै केसमे आ हुनका कनियाके, तकर नाम छँटबू। तो देखिए, ये लोगों की मांग है कि कहीं ना कहीं ये हमारे साथ देख लीजिए, अब यहाँ चंदन की माँ बैठी हैं, जिन चंदन का कि कहीं ना कहीं 5 वर्ष पूर्व हत्या कर दिया गया था और सारे गांव के लोगों का कहना है कि वो जो दूसरा परिवार है, वो कहीं ना कहीं आपराधिक प्रवृत्ति का परिवार है। लोग यहाँ के बता रहे हैं, लोग नहीं चाहते हैं कि ऐसा परिवार इस गाँव में रहे जो कि फिर से लोगों को कहीं ना कहीं परेशानी में डालने पर मजबूर कर दे, फिर से लोगों को तकलीफ हो। फिलहाल मिथिला प्रेस ये रिपोर्टिंग यहाँ से दिखा रही थी ताकि हम आपको ग्राउंड जीरो से बता सके कि हुआ क्या है। मिथिला प्रेस आपसे जुड़े सभी मुद्दों को उठाने के लिए सदैव आपके साथ है। अगर आपके आसपास भी ऐसी कोई घटना है, ऐसी कोई समस्या है जिसके लिए आप आवाज़ उठाना चाहते हो, तो आप हमें संपर्क करें। अगर ये वीडियो आप यूट्यूब पर देख रहे हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें। अगर ये वीडियो फेसबुक पर देख रहे हैं तो हमारे पेज को फॉलो करें। साथ ही इस वीडियो को अधिक से अधिक शेयर करें ताकि ये वीडियो जो है सो सही लोगों तक पहुँचे, उचित प्रशासनिक अफसरों तक पहुँचे और जो भी उचित न्याय हो वो कहीं ना कहीं हो। मिथिला प्रेस सदैव निष्पक्ष, निर्भीक और बेबाक पत्रकारिता करने के लिए जाना जाता है। ऐसे में इसी सिलसिले में हम यहाँ पर आए थे कि हम गांव के लोगों का पक्ष जाने, गांव के मुखिया जी के पक्ष भी जाने कि लोग आखिर क्या कह रहे हैं, घटना की सच्चाई क्या है, नहीं है। ये एक जांच का विषय है। प्रशासनिक जांच का जो भी परिणाम आएगा, वो सबके सामने, हम आप सबके सामने बहुत जल्द लेकर के आएंगे। लगातार मीडिया यहाँ पर मिथिला प्रेस की टीम नज़र बनाई हुई है। पल पल की अपडेट्स हम लेते रहेंगे। फिलहाल आप देखते रहिए मिथिला प्रेस। जय हिंद, जय भारत।